एवरी दाबी होली में पुआ पकेबै पनीर के आलू के आ ओहिमे सीम के तरकारी। बाप रे बाप, मस्त से होली करबै। बड़की ये बड़की। हाँ ये। एनिया। कथी भेलै? सुनू ना। हाँ ये कहू ना। एवरी दाबी होली में अरे उठि गेलै ई। ता कखन उठि गेलै? दिन भऽ गेलै, अहाँ अखन तक दतबे नहि करै छियै। सुनू ना, चलि गेलियै खेत दिसन। कथी बाप रे करै? बाप, ये अपन राहड़ जे या खेत में हाँ ये। लह लह करै छै, फूल आरू धरनो छै, फर आरू जे छै। हाँ ये। एवरी दाई दा मन या राहड़ के दाल पुआ आलू पनीर के तरकारी होली में। हाँ। मजा से होली खेलबै। बाप रे बाप, ई पुआ दाल भात खिचड़ी वाला बात नहीं करू। एवरी दाबी जे छै ना तो खस्सी काटबै। खस्सी? बहिन जे आबि रहल छै बहुते दिना में, हम सोचै छियै खस्सी काटबै। अरे बाप रे बाप, नहीं रे बाबू, मन के बात छीन लेल। सुनू ना। हाँ ये कहू ना। तो आने जाय पड़ता। तब अहाँ नहीं जेबै तऽ के जेतै? सिटी का। हाँ ये जाउ ना। बाप रे, आब कते टाइम देखियौ भेलै? तऽ दिन भऽ गेलै, अखन तक दतबे नहि करै छै। कखन जेबै से कहू ना। आब जेबै ना। जाउ जाउ। हे। हम जाउ, जल्दी जाउ। बाप रे, स्वीटी तऽ आब जवान भए गेलै। कते कोनिये टा के छलै, आब देखे के मन बड़ करैया, कते भऽ गेल हेतै ओकरा। जे छै ने हमर बहिन के जे छै ने, सुनियौ ने, विदेश भेजने छलियै पढ़े खातिर। देखियौ कते मॉडर्न भऽ गेल छै पूरा। पढ़ाइ हीरोइन कतऽ? हीरोइन जकाँ लागै छै देखै मे। अहाँ केना के देखलियै? फेर मोबाइल में फोटो पठा देने यौ? हाँ ये, वीडियो कॉल करने छलियै ने। अरे बाप रे बड़का भऽ गेल छै अखन तऽ पूरा जवान, बियाह जवान। करे के मतलब समय भऽ गेलै ओकरा। अरे बाप रे बाप। ए ये, एना नहि चमके वाला काम नहि करू। साइर छियो, साइर जकाँ बात करू, ठीक अरे छै सही ना? ओकरा हम साइकिल पर चुपचाप बैठेबै हाँ ये। आ कतौ खर कोच टा नहि लगऽ देबै। बड ठीक, नीक बात कहलियै। अहाँ जाउ, हम हम यहाँ पिन न चले जाई साइकिल एना अहाँके एना मरि। सुनू ना, अहाँ जाउ बहिन के लै खातिर। हाँ। हम तब तलिक में खसी तसी काटे वाला जे व्यवस्था जब रहै छै, हाँ। व्यवस्था सब सब हम कर कऽ तब अहाँके हम हेतै। हेतै ना? बाप रे, हीरोइन जकाँ लगैत हेतै नहि ये? पूरा कैटरीना कैफ। अहाँके की पता, हम वीडियो कॉल में बात करने छी। कैटरीना कैफ। ज्यादा आप कैटरीना कैफ जकाँ बात नहीं करू, साइड से साइड जकाँ बात करू, ठीक छै ना? ठीक छै। हेतै। चल। जाउ जाउ, जल्दी जाउ। रास्ता में ही कोनो ही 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 ज्यादा करे वाला काम ना, करू, नहीं करबो, ठीक ना? हम ही ही हाँ, नहीं पूरा करबो। एकदम शरीफ सुका। कहाँ छै पढ़ल लिखल? उ कते न कते डिग्री न पिग्री की कहाँ पास सएह? करने छै। तब हमरा संगे गप मिलते कि नहीं? इंग्लिश में गप करे लगते तऽ कहबै चलू अहाँ अपना बहिन से गप करू की। हमहूँ कहाँ पढ़ने छी ओते। अरे हिंदी में हमर करते ना। हमर बहिन के आबे इंग्लिश बजला, हम नहीं जाने छी ओते। हिंदी में करते नी, हिंदी में। हेतै, हिंदी में तऽ पूरा फर फर भऽ जेतै। चलू अरे जाउ। बाप रे बाप, हम गेलिए आ लए कऽ चलि एली। एते बाबू रे, बिस्कुट सब गिरा देलियै। बाप रे बाप, साली हमर कांद न कही करनी ना कठरी ना कही कठरी ना कही। अरे बाप रे बाप, जा छी हम। अरे, जाउ जाउ, जल्दी करू। बाय, लेट बाय। भऽ गेलै, जाउ जाउ, जल्दी करू। अरे वाह, कटरीना कफ, कटरीना कफ, कटरीना कैफ और कोनो चाहिए बड़की। हाँ ये। उतरिए उतरिए, वाह रे वाह। बैलगाड़ी से मुझे। अरे बाप रे, हमर बहिन कते दिन मिले देख। गोड़ लागियो ना, गोड़ लागियो ना, गोड़ गोड़ लागियो ना। कते छोट छलै, कते बड़का भऽ गेल। देख, हम खाइ छलियै ना कैटरीना कैफ जकाँ लागै छै। कैटरीना बाप रे कैफ बाप। जकाँ लागै छै यार बुआ। पूरा थाकि गेल छी ना तो जो दीदी। हाथ मुँह धो कऽ तोरा लागी ना हम खस्सी काटि कऽ राखने छियै। खस्सी काट के? हाँ, मांस बना कऽ। देखी तऽ केना भऽ गेलै, पूरा हीरोइन भऽ गेल, देखी। हीरोइन लगै छै, कनि फोटो खिचबे जेना अबियो तऽ। अपन भाषा संस्कार सब बाप बिसरि गेलै। रे बाप, देखी ना, कते नीक। भगवान। ए कनि फोटो लिअ ना, फोटो लिअ। केना के लेबै यो फोटो मेरी फोटो। अहाँ एक दी मोबाइल आनू ने घर से एक दीदी। बाबू देखी दीदी बाबू कत्ता ये भऽ कौन है? गेलै। ये कौन है? हमर ये हमर बेटा है बेटा। बेटा? हाँ तू हे एक मिनट। भगवान, हम तोरा वीडियो कॉल में देखे ने छलियो जा। दीदी ये हमर बेटा छियो। जीजाजी देखने में खुद बच्चा लग रहे हैं, जीजाजी का बच्चे का बच्चा हो गया। बच्चा लगे छी क्या? गे छौड़ी केना केना बजै छियो। जीजाजी कब बड़े हो गए? हे टोपी हाँ, भी बड़े हो गया। भैया। जीजाजी हमरा बच्चा कहै छी, एक बेर देखबी ने बच्चा कह। क्या बात है ओ, जीजाजी कब देवा। बड़े हो गए? अहाँ बेसी चमचम नहि करो। अहाँ अहाँके हम कथी कहने छलियो? बस। बेसी ही ही हा हा नहि करू। होली आयल से साली चेदै। होली आयल छै तऽ कथी करबी? हाँ चिपका चिपकी साली आयल छै, अहाँके गर्लफ्रेंड नहि आयल छै से बात एक बेर बुझि मोबाइल जाउ। आनू ने, मोबाइल मोबाइल घर से। कथी कथी करबै मोबाइल लऽ कऽ? साली के एक बेर फोटो खोजे फेसबुक पर, फेसबुक फोटो तऽ बादो में खिचबै, पहिले एकरा फ्रेश फ्रेश कर के लाबू तब न, नाश्ता पानी करते तब न फोटो सोटो खिचबै। ए फ्रेश हाँ, रौ अहाँके हम फ्रेश करै छी रौ। देखियो देखियो अखनो बच्चे जुका करै दीदी छै। जीजाजी कमाल का मिला है आपको। रे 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 गे छौड़ी फ्रेश हाँ फ्रेश भऽ गेलै। अहाँ एना नहि ऐ। करू न अहाँ। जीजाजी अनिल फ्रेश करै ला। ई तऽ अपन संस्कार बिसरि गेलै, अहियो बिसरि गेलियै। एना होइ छै फ्रेश आदमी सब? हाँ जीजाजी मुझे भिजा दी। एक बेर मोबाइल लाई, मोबाइल लाइयो ने घर से फोटो खिचेबै, बड़ी नीक लगै छै। गे बहिन सुन न, तोरा मुंबई भेजलियो पढ़े खातिर तो हम क्या ले, लव ले, ले, करके ले। आए हैं? तो तोरा मुंबई भेजलियो पढ़े खातिर, तो वाह, अपन तो अपन भाषो बिसरि गेली और अपन कते संस्कारो नीक बिसरि लगै गेली। ये रुको, हम एक बाबू के बाबू चुप ऐ। चाप रहल। तोरा तोरा हम कथी सिखेने छलियो? कथी सिखेलियै? तोरा हम कथी सिखेने छलियो? बेसी चिपका चिपकी चोचा चोची नहि करू, सीधा बात। साली छै तऽ साली केहन बात साली करी? छै तो साली के सीमा में रहू, घरवाली बनावे वाला चलू, काम नहीं करू। घर जाओ। हाथ छोड़ू। दीदी बहन। घर लेके आए हैं इसीलिए घर घुस रही हूँ, घर वाली नहीं हूँ। अरे बाप रे। घर जे घुस रही है तो एना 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 चिपका चिपकी जुका काम जे करे छै, तोरा कनियोटा लाज नहीं लागैया? तोरा पढ़ावे एकरा खातिर घर विदेश में- भेज दियौ, बुझली? दीदी मैं कपड़ा लगा के आई हूँ, कैसा लाज लगेगा? सुनू ना। कपड़ा देखी देखी इएह टा कहै छै कपड़ा। अरे सुनू ना, अहाँ बौआ के लिए ने हम एकरा फ्रेश करवाबै छी घर में। ले बाबू हमरे छै कि अहियो के छै? अहीं बको एक दिन आइली ने फ्रेश करवाबै छी एकरा। ए, झगड़ा ये मत करो। अहाँ एना नहीं बाजू, अहियो के अधिकार बने है काम करे वाला, बच्चा के बको लियो। तेरी फ्रेश के करते एकरा? हम बनेबै ना, जा। हमर बहिन छै तऽ हम बनेबै ना फ्रेश। ओहो, जीजाजी मुझे बड़ा फ्रेश करना- चमक बाप रे वाला एलै। बाप। देखियौ ना दिखाइए ना बौआ के, देखियौ ना। हाय बबी। हाय एक बेर बेबी। मोबाइल आनू गो तऽ अपना। ना छौड़ी, हाय बेबी के सिखल को तोरा? विदेश। एक बेर मोबाइल आनू गो ना, अपना आर के दुनू गोरा फोटो खींचेबै तीनू आदमी। बड़ फोटो सेल्फी। खींचे के मन करे है। खसी काटे वाला काम करू, खसी काटे वाला काम नहीं भेल छै। जाओ बाबू के हमरा दियौ, अहाँ जाओ, अहाँ अपन काम करू, जाओ चलू ना। अपन काज करू। जीजाजी हम जे छै खसी काटबै, ई हमरा बैठल रह। मोबाइल लेकर आई हूँ हाँ विदेश एकटा फोटो खींच my ली। My अरे वाह। एकरा एकरा बोले लियो घर एते हमरा अरे जरे वाह। बात करते, जीजा जी जरे चोचा चोची करे, हम कथी करबो? ए मैया, हमरा त तामस लरे छै, हम कथी करबो? दीदी जी आपके साथ भी एक चोचा चोची कर लेते हैं ना। ये हम केना सोच हाँ, हाँ, हमर हाँ। बहिन केना हेतै? देखी मॉडर्न जमाना के बहिन यहाँ पे बहुत अरे हवा सुनू चल ना। रहा है हाँ, मेरे ये टेबल अहाँ एक दिन घर जाओ, घर जाओ, घर जाओ। हम कैला जेबै घर? जाओ ने एकरा फ्रेश करवाबै छी। जाइ छियो। ले जाओ। अहाँ बेसी चोचा चोची ला, हेतै, हेतै, हेतै। छोड़बै नहि। ला साली जी, अरे बाप रे बाप, आप फ्रेश करब अहाँके फ्रेश। फ्रेश कर दीजिए ना। चलू ना फ्रेश करै छी हम ना। जी फ्रेश थोड़ी एकटा फ्रेश फोटो ले, सेल्फी सेल्फी। अरे बाप रे, फ्रेश आ चलू अहाँके घर में फ्रेश करै छी। चलिए फ्रेश करते हैं। यो